काका अपन झोरा लेने चलि गेलथि, हवाई जहाजमे चढ़लखिन। हवाई जहाजमे चढ़लखिन, जखने हवाई जहाज उड़लै काका के लागि गेलनि लेटरिन। आब काका एयर होस्टेस के पुछलखिन जे बौआ गे, दिशा करऽ के केम्हर व्यवस्था छै? तऽ ओ तऽ अपने अंग्रेजनी सब रहै छै, ओकरा की जाने गेलै जे दिशा की होइ छै, ओ नहि बुझलकै। तऽ एकटा अपने मैथिल रहथिन बैसल, कहलखिन की भेल? कहलखिन यौ दिशा करऽ के मोन होइ छलै, बड़ जोरसँ लागल अइ। तऽ देखा देलकनि जे कॉकपिट लगमे चलि जाउ, जतऽ पायलट रहै छै ओहिठाम छै रूम बनल, ताहिमे कऽ लेब। बेचारे गेलखिन, ओकर गेट खोललखिन, ततेक साफ सुथरा व्यवस्था देखलखिन, कहलखिन एह एहिमे कहीं लोक ई सब केलक या। कन्हा पर मे गमछा रहै, गमछा बिछा देलखिन, ओहि पर मे कऽ देलखिन, मोटरी बान्हि कऽ आ ओ लेने मोटरी चलि एलखिन, सीट लगमे राखि देलखिन। सीटके नीचाँमे जे रखने रहथिन तऽ जे बगलमे रहै बैसल ओकरा कखनो कालके पैरमे सटि जाइ तऽ गुज से उठे, कहै कि है ये क्या है? ई की कहथिन? कहथिन जे सर जापानी सेंट छै, आइए कीन कऽ अनलियै यऽ। हँ ई जापानी सेंट छै, कहै, बहुत बदबू देता है। कहलकै सर एहने होइ छै जापानी सेंट, तऽ हम की करियै? एतबे में हवाई जहाज में अनाउंस भेलै जे एक आतंकवादी 3 किलो सोना के साथ इस हवाई जहाज में चढ़ गया है। आब हवाई जहाज के दिल्ली जाइके ओकरा लखनऊए में लैंड करा देल गेलै। हवाई जहाज के चेकिंग हुआ लागल, सबके बेरा बेरी उतारल। अंत में काका सबसे पाछा ओ मोटरी लेने में से पानि टप टप चुएत ओ लेने काका जखने उतरऽ लगलखिन कि 4टा पुलिस वाला हिनका पर बंदूक तानि देलकनि, आ बुढ़ा इधर चलो। हाँ हिनका लऽ गेलनि उम्हर पुलिस के जे केबिन होइ छै ताहिमे लऽ जाकऽ बिना कुछ पूछने हिनका पहिने 2-4 लप्पर धऽ देलकनि। आब काका पूछथिन जब हुजूर मारे किया छी? कहे बुढ़ा सोना चुरा के आया है, चलो इधर। आब काका कहथिन हुजूर हम सोना तोना नहीं चोरेलहुँ है। तो तब तक में इंस्पेक्टर कहलकै कि पहले तौल करके देख लो कि पूरा 3 किलो है कि नहीं। ओ जे तौललकै तऽ 2 किलो 800 ग्राम भेलै। आब तऽ पुलिस वाला और कुभियाबै हिनका जे 200 ग्राम कहाँ गया? ओ कहथिन हुजूर हम बड्ड जोर लगेलियै, कुदि काटि कऽ एतबे भेलै। आ तैयो पुलिस वाला कहै नहि 200 ग्राम कहाँ है? ओ कहै सरकार अहाँ मारि देब तऽ मारि दिअ, एहिमे हमरा एतबे पावर रहै, हम पूरा जोर लगा कऽ एतबे भेलै। आब जब बड्ड मारि काका के लगलनि तऽ इंस्पेक्टर कहलकनि एक बार पोटली खोल के देख लो। ओ जखने मोटरी खोललकै कि पूरा तराजू पर पलटि गेल है। काका के सब माफी मंगलकनि, कहलकनि जे आप दिल्ली जाएंगे? कहलकै नहीं हुजूर आब हम दिल्ली तिल्ली नहीं जायब, हम कान पकड़ै छी, एहन हवाई जहाजमे हम नहीं चढ़ब, हमरा गामे पर भेज दिअ। ओतऽ से काका के रिजर्व गाड़ी कऽ कऽ फेर पटना भेज देल गेलनि। पटना से काका बस पकड़ि कऽ चलि अयला गाम पर। भोरे रहथिन चाय पियैत चौक पर में, तऽ छौड़ा सब पुछलकनि जे अयो एतेक जल्दी काका चलि एलियै दिल्ली से? कहलकै रौ भाइ तू सब तऽ खून करा दिते रौ, एहने करम करब हवाई जहाजमे कहियो चढ़ी? तऽ कहलकै किया की भेल? कहलकै रौ भाइ हवाई जहाजमे ओ चढ़ा जकरा 3 किलो हगऽके कैपेसिटी होइ, नहि तऽ बड्ड मारै छै।